2-3 दिन से घर ही बैठल ही, कामो करे नहीं जाए कि आब कामे बंद है। पूछे छी तो कहबो नहीं करी। दूर तो हम कते ओकरा खोजारिए, कत हम काम खोज देबै ओकरा। हम ओते सकै छी? हम ही जाऊ बौआ बौआ के काम खोजा। तू हो तो अनटोटले बोली बोलैत रहै छै तऽ। ई कथी है? सिनेमा हॉल लगवा दियो। रुक गे, फोन करै छी हम। केकरा से बतिया छला? माय से बतिया छलियै, अहाँ केला ओना करै छी? आय हे, तोहर मतार कथी ला 24 घंटा में 50 बाजी तू ओकरा फोन कर से कहत हमरा? आइए माय, हम अपन माय से बतिया छी तऽ अहाँ के केला करे जा कटैया? नहीं बतियाओ, अहीं ले रहो भरि दिन भरि राति। तो हमरा ला नहीं रहबा तो कत जाना? त मतार ला कैला बियाह शादी कैला? मतारे के धोखा रहता। आइए माय, हमर माय एते दहेज उहेज दऽ के बियाह कऽ देलकै, अही ला कि हम अपना घरे चलि जाउ? अहाँ के हम कथी बिगाड़ देने छी से 24 घंटा उनुस खोजैत रहै छी झगड़ा करे लागी? कैला ने उनुस खोजो? जहिया से बेटा विदेश गेल तहिया से अहाँ काई काई टाई टाई कइने रहै त छी। कई दिन से हम तोरा कहै छी जे हमरा बेटा से बात करा दिए लागी, त करा नहीं कर साथ में हेतै से के है त बेटा बात करत ने, बेटा काम में नहीं जा, ड्यूटी बंद हबा त कत से मोबाइल में पैसा भरत? त कैला जाउ छना काम कर ढौआ के टाइम पर पठातै, कत से हम कथी करबै? वही के ठिका हम ही ल लो, जाओ कंपनी वाला से लड़ा। त तू बॉस है त तू कहबा ना, तू सुधारबा ना। तभी तभी टाई टाई करत रहे। अहाँ के मन में हवा कथी से कहू तो पहले। लू ना मोबाइल, लू लू, बेटा से अपने बात करू। तू कराइए नहीं दै छै, अखन हम करू बात। को धो दी के अहाँ केना कहै छै हमरा बात करा दे? कथी से बात करा दू? हमरा बात होबे नहीं करिए। त केकरा जरूरत छै भरि दिन लागल आय दोसर मर्दवा जोरे? कि माया हद से बेसी बजै छी, ओते नहीं बाजू। लू पकड़ू मोबाइल, अहाँ जोरे हमरा मुँहे नहीं लगबऽ के। हाँ। देखी देखी देखी, अइ मौगी के तो नीको बात कहै छी त छनछना के लागि जाइए जाइ छै। छड़ा केना हमें लोह कोही लगा देले मौगी के, तो मुंह में मोबाइले के एक दिन फोड़ देबी हम। सारी दुकाने वाला कौन काटी देने, तुरंते टियर बजाई। दुकान वाला के चक्कर छोड़ू ना, आ ई पहले बहु जे हम बनल तेकरा नहीं समझावा बिया। का मार अभी एक झापर की ना, जे मन हो से आबै छै। कत बेरी तोरा फेरू कथी भेलैया? घर के ना एक गो काम धंधा करिए। आई भरि दिन जे मोबाइल में जे लागल रही है, आ ओ छड़ा के विदेश में काम छोड़वा देले, आ भरि दिन अपने रहे सठने मोबाइल के। गे गे, तू एने कैला बजले व्याकुल छै? केकरा दिया तू कहै छी? केकरा काम छोड़ा देलकै या आ भरि दिन मोबाइल में सटने है? खोल के कनी कह ना। हाँ हाँ, एते एते हम बजले, लेकिन अखन तक दिमाग में घुसल जे हम केकरा दिया कहै छी। दोसर केकरा दिया कहबै? ओही के जे दुलरी पुतोह हो तकरा दिया। अच्छा, पुतोह के लागी वो आगे पुतोह जरे ओने बात करही के, अब ओने ससुर के कहै छी दुलरी पुतोह, दुलरी पुतोह। त के हम पूछी छी केकरा जोरे रे भरि दिन कोन छाड़ा मर्दवा जोरे बतिया यहाँ? चुप ले, किया खराब खराब बात बाजी छै? ओकरा छोरा जोरे बतिया थोड़ी ना विदेश में। ओहने विदेश में काम छोड़वा छोड़वा घर के इज्जत हमरा उघारने है हल्ला के दूरा। धारू हम ही बड़ी इज्जत उघार जे त धार पर रखने रहो। कह दे छी मौगी जमाना ने कर जा दे। जब भी तभी रह छी कनिए पर भिरल, नहीं बुझै छी नया धया केना के रहै छी घर में छै, केते फुसला पनिया के राखे पड़ै छै। न मन लगी न कुछो होइ छै। तू नया न रह गे, तू कोहबरे घर में से लगले काम कर। औरत भदे औरत के दुखे न बुझिए, बेवकूफ मौगी। नहीं तर जमौरे कहने है, देखो हमरा हाथ में मोबाइल धऽ के चलि गेलैया। रुक तोरा हम अबै छी, पहिले रुक। देखी तऽ एहने टिकटक बनत तब कहै छै कि आइ काल्हिके धिया पुता सब उदाम भऽ गेलै, कि बूढ़ पुरान कोनो सही बात नहि कहै छै कि बाल बच्चा देखऽ तऽ देखऽ तऽ देखऽ तऽ व्यू पावे के लागी तऽ कथी करे के लागी। ओ। तऽ एकर अमर भैया। हाँ। कथी करै छना? सुन ना। टिकटक देखै छियै, देखी ने केना नचै है। इधर सुन ना ओ अमर भैया, जुलुम भऽ गेल अपना गाँव में। जुलुम भऽ गेलै? हाँ। रे कथी भेलै रे? हमरा तऽ कोनो बात नहि मालूम है। असगरुआ नहीं? हाँ। हाँ। असगरुआ। हाँ। जहिया से ओकर बेटा के लिए विदेश। हाँ हाँ, विदेश तऽ गेल है। तहिया से ओकरा देखै छ खाली पुतहुए जेना नुरियाइत रहै। चुप। ए मर्दे, एतबे नहीं, ओकर पुतोह बाजार जाए है तो असगरुए लऽ के जाए है। ओकर पुतोह खेत पथार जाए है तो असगरुए लऽ के जाए है। ओकर पुतोह कोनो काम करे ने तो असगरुआ ओते दूर रहबे करता। अरे रे रे, खेत पाते जाए तो पान धान देखे लागी जाइत होते तो ससुर है ओकर, त तू कथी कहे चाहे छै से मेन बात कह ना हमरा। जाय है तो जाय है, कथी भेलै? असगरुआ के अपना बहू नहीं है आय? ओ मतलब तू ओकरा अपना घर वाली जा साथे जते से बात तू कहे चाहे छी? अपना घर वाली जेती ना, जाय के है त। रे पागल रे, असगरुआ के बेटा विदेश गेल है ने तो ओकर लबकी जे है एगो। हाँ। देखै छी कते नंगटिनी है, ओहि दुआरे अपन साथे साथे जाइत होते। चौरी चाचर चाहे कतौ अपन जाइके होते तऽ अपन साथे जाइत होते, तऽ एहिमे गलत सोचे वाला कोन बात है से कहत हमरा। नहीं हो, हमरा जरूर कुछ गड़बड़ बुझाय है। दुरु सर, तू अपने गड़बड़ छे तऽ गड़बड़ सोचेतौ ने। दोसर के पर जे नजर दै छी तऽ अपना काम धंधा पर ध्यान देवे से नहीं होतो। सर अपन काम तो होते रहते, हम्म। लेकिन ई असगरुआ के चाल हमरा ठीक नहीं बुझाइया। तू ठीक नहीं छे, जो ऐसे मोबाइल देखी चली कत बढ़िया हम टिकटॉक। हो मर्दे, अपना गांव घर के बेटी पुतो बिगड़े है, उ तोरा ओइ पर चाइख नहीं है। अरे एते लोग हमरा कहबे न कैलक, गांव में हल्ले नहीं है, आ तू आबि के जे कन्फुसकी जे करै छी तो तू तू तो सोच गलत हो ना। हैं? आ मर्दे, आब तू हमरा के जे सोच करबे तोरा हम सुना देलिए ग। भरि दिन तू आवारा जगह बौआइत रहै छ, ओहि चीज सब पर ध्यान दैत रहै छी। तोरा हमर बियाह में एकटा बात कहि दै छियौ। कथी? आइ ने काल्हि अगर कोनो ने कोनो बात ओकरा घर से नहीं लीक भेल ना, हाँ। तो हम एहि कतन के मोस कटा के फेंक लेबै। हाँ सही बात। हाँ। अच्छा ठीक है, तो हमहूँ देखै छियै, नहीं मोछ कटैले ने अब तोरा तो भों छील देबो हम, देखिए ही। हो हमर भैया। हाँ। हम भों कथी, तू कबर टकला बन जाला ना तो टकलो बन जेबे, लेकिन तू एक दिन आई देख लिया, ई बात अगर सच्चाई नहीं निकलला तो हम ई गांवो छोड़ देबे। हाँ जो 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 तोरा सन सन निठल्ला ओकर हम देखै नियते छियै। देख लिया नहीं, हाँ। तू हमर बात नहीं पतियाबा। हाँ, अपन नियत बड नीक हौ, अपन सोझे एते टाटा झुल्फी बढ़ा लेने छै, एना झटत जे चलैत रहै छै ने। छोड़ हाँ। ना, एहिमे कते खर्चा लागल छै तू की जनबह? खर्चा लागल है, दोसरे पर ध्यान दे लागे तू खर्चा केने छै झुल्फी पर। रे हमरा जे देखबे छै देखी ने कुदी जे जा रहल है। माय गे, ओहि बेर उ कथी कहलकिया से अगर काम उम ओकरा नहीं होय है, बैठा देने है तो पैसो कौड़ी नहीं होय है। हाँ तो दसई आबे वाला है ना, तो दसई में तो कनी मनी खर्चा चाही, कपड़ो लत्ता हम तो लेबै। तो नहीं सुन ना कथी कहै छ, एहि बेर तुहे जे मदद कऽ दिते, नहीं बेसी 10,000 जे हमरा भेज दिते कि नहीं, तब कपड़ा लत्ता सब चीज निमन निमन कीन कऽ आ तब धऽ लेती। हाँ तो तू काल्हि पठेबे कि परसू से कह ना खाली। के माय गे माय, गे कोन मर्दाबा से मोगी पाइते मांगी है गे? एते दिन से तो हमरा शंका छल जे मोगी कोनो मर्दाबा छड़ा जरा फसल है, लेकिन ई कोढ़ीबा सबके देखाय कहाँ छलै। ओ बाऊ। ठीक है, घर में तोरा टोके छलियो त तू ऐजा आब चोरी चाचा माय के बतियाइ छै, हम तो तोरा कुछो नहीं कहबो। जाइ छी मर्दाबा के पहिले आँखि खोलबै आ तब तोहर नतीजा देखेबो। रुक के त तू पैसा पठेबे त के कथी सोचतै, आ जे सोचै तकरा सोचे दही। हाँ तो एगो साड़ी ल लेबै, आ होती त माइयो के लागि एगो निमन साड़ी ल लेबै। उ त हमरा पर बड़ नफरत करी है, लेकिन कथी करे पुतौ छियै त हमरा त सबके बारे में सोचे पड़लै ना। कालर से लगे कलर कथी ला छोड़ू? ए, चोर छी हम? चोर नहीं छी हम, चोर के देखा रहल छी ना। चलू ना। देखी त की कथी भेली तू कह ना। बड़ कहै छली जे हमर सब पुतौ बड़ सती सावित्री हबा, त देखाबै छी ना कते सती कथी है सब पुतौ सवित्री सवित्री के बात करै त छै? चल ना हम देखा दै छी कते दूध तोरा में नहीं पड़ै छी हम। त चल ना हम देखी त देखी त केना धकड़ी छी। ए, गे, कान चोर। हां, आ उ छड़ा के घर में बदमाशी करी ना त दे दो तोरा फुला क गे। तो उ छौरा हमरा फोन क के कथि कहली गे? सुनाई हम कोन छड़ा जरूर बतियाई है, कोन छड़ा के मारो पीटे वाला बात करी है। हले उ छड़ा कतबो कुछ कर ओकर टेंशन नहीं ले, आ हम जाइ छी घरे, बुढ़िया होते हमर खो देते होते माय ले रखी चखनी ता हम बाद में हम फोन उन करबो तोरा। हले ले ले निमन से रहे के। के माय के माय, ई मौगी अपना मतार से बतियाई छलै, हमरा त लागल कोनो छड़ा मर्दवा से बतियाई, हम त फंसि गेलियै। भाइयों के कहे निमन से रह, झगड़ा उगड़ा नहीं कर। ले बुढ़िया तैयार हो। कनिया कहले केना ई पछाड़ी में ना खार भेली दुनू कोई? नहीं कुछ, तू एना करे, तू घरे जाते, तू घरे जाना। जाना जाना मैं यहाँ नहीं जेबै। चलै छी, चलै एकरा ना ना ना, एकरा हम लगे तू जाना। जाइ छी अकेले के। नहीं नहीं तू जा ना। जाय देथु ना। तू जा ना, हम एकरा लगे आबै छी दुनू कोई आबै छी, तू जा ना। कनिया रुक ना, हम चलै छी। आई गे। माय गे, आई गे, सुन त गे। की भऽ गेलै? माय गे, गे माय गे। लाज भी तू जे एना जे करै छी, ई बात जे हमर बेटा जे जनती विदेश में त उ छोरा के कथी होतै? ये हमरा लाग ना ना, तू सास भ के पुतौ के एते खिलाफ करै छी, पुतौ के दिल पर कथी गुजरती गे? ये जेन हिसाब से बतियाइ छलै डुबा और बजै छै हिसाब से बतेते लोग के ओकरा ओना के वही शक नजरिया से देखती गे, एते शक नजरिया से देखती गे। तू त हमरा सिखबे दे जे कान में रहले भरि देने कि पुतौ बड़ नंगटिनी है, पुतौ हमर एको गो टहल न करिय, टहल उ न करी नंगटिनी उ नहीं कि तू छी नंगटानी के। हैं बेवकूफ मौगी, आइ के बाद जे हमरा जे कनिया के बारे में कुछ करो त हम कान पे हम लात लगा मार देबो हम। एक के बाद से केना भड़कै छी? अच्छा। गलती इंसाने से होय। मारब एक जूता ना, अपना पुतौ पे एहन गलत सोचतै आ गलती इंसान बुझ के तू गलती करबे? धोखे से करा के। पुतौ के ई बात जे मन अथी होती त कते मन में दुख होती ओकरा कहता, छोरा के फोन करके जे कहि देतौ आ ई जे पठाबै छी त कोनो बाप देतौ। आइ आइ के बाद चल कि नहीं चले? तऽ जाउ ने। चल ना। कोरिबा कते डेंगा देलकै एके रति में। यो गो बात, ई मौगी कते चौतरी है, बतियाई छली छोरे मर्दबे से ढुआ कोरी मंगी छलै, लेकिन हमरा ई अबिते ई केना मताइर से बतियाई छलै। ई बुझाइया हमरा से दू डेग अगाड़ी सोची है, हमरा तेने बुझाइ। पहिले मर्दबा के पटियबै छी।